गोर लागै छी सभगोटाके आओर एकादशीके कथा लऽ कऽ उपस्थित भेल छी तऽ अहाँसभ सुनू से आग्रह करै छी। हरिशयनी एकादशी जकरा सब हमसभ देवउठनी एकादशी सेहो जानै छी। तऽ ई देवउठनी एकादशीके की कथा छै से ब्रह्माजीसँ नारद जी पुछने छलखिन जे ई कथा की छै आओर एकरा केलासँ कोन फल प्राप्त होइ छै। तऽ ब्रह्माजी नारद जीके कहै छथिन। चलू ततऽसँ सुनबै छी। एकटा नगरमे अहाँके से महिष्मती नामक राजा रहथिन। एकटा नगरमे महिष्मती नामक राजा रहथिन। ओ राजा अहाँके कोनो एक काजसँ बहुत प्रजापति राजा रहथिन। आओर हुनका राज्यमे एकटा नियम की रहै जे एकादशी जे जे होइ ओहि दिनके हुनका राज्यमे कोइ अन्न नहि खाइ। पूरा राज्यके लोक एकादशीके व्रत करै, अन्न नहि खाइ, फल फूल खाइ लेकिन अन्न नहि खाइ। ई नियम रहै। एक दिन ओही राज्यमे एकटा एलखिन आदमी तऽ कहलखिन राजाके कि जे हमरा कतहु नौकरी नहि भेटैए से हम अहाँसँ आग्रह करै छी अहाँ हमरा नौकरीपर राखि लिअ। राजा कहलखिन हम अहाँके नौकरीपर राखि लेब, नहि अछि तऽ हम अहाँके नौकरीपर राखब, लेकिन हमर एकटा शर्त अछि। कहलखिन की? तऽ अहाँके इएह शर्त अछि जे अहाँके जे सुविधा चाही से सब भेटत, लेकिन जाहि दिन एकादशी रहतै ओहि दिन हम अहाँके अन्न नहि देब। कहलखिन जाहि दिन एकादशी रहतै ओहि दिन हम अहाँके अन्न नहि देब। तखन तात्कालिक लेल ओ कहलखिन ठीक छै हमरा नहि देब तैयो चलतै लेकिन हमरा नौकरीपर राखि लिअ। भऽ गेलै हुनका नौकरीपर राखि लेलखिन। अपन जे हुनकर काम सौंपल गेल रहै से काम ओ अपन खूब नियम पूर्वकसँ करैत रहथिन। लेकिन जाहि दिन एकादशी एलै तऽ ओहि पूरा नगरमे तऽ अन्न नहि कोइ खाइ छै। आब ई सोचलक जे हम जे अगर अन्न नहि खायब तऽ हम मरि जायब। एकर एहन आदत एकटा आदत होइ छै तऽ हमरा तऽ अन्न चाही। तखन ओ की केलखिन तऽ राजा लग जा कऽ कहलखिन कि जे हे राजा, हम तऽ तखन हँ कहि देलहुँ अहाँके जे हम अन्न नहि, लेकिन अगर हम अन्न नहि खायब तऽ हम मरि जायब। अगर हम एकादशीके दिन अहाँके राज्यमे मरब तऽ अहाँके पाप लागत। तैँ हमरा अहाँ आदेश दिअ जे हम अन्न खाइ। राजा कहलखिन ई आदेश तऽ हम अहाँके नहि देब, लेकिन अहाँके हम मरहो नहि देब। तखन कहलखिन जे अहाँ देश एहि देशसँ बाहर चलि जाउ कतहु आ अहाँ अन्न पका कऽ खा लेब, जाहिसँ कि हमर देशके जे मान अछि जे अन्न नहि खाइ छै सेहो बचि जायत आर दोसर अहाँके प्राण सेहो बचि जायत। ताहि अनुसारे ओ अपन अन्न लऽ कऽ आ चलि गेलखिन गामसँ बाहर आर अन्न बना कऽ खाय सभचीज खूब नीकसँ बना लेलखिन। जखन ओ बना लेलखिन तऽ ओ की सोचलखिन, भरि राज्यके लोक आइ व्रत कयने छै, पूजा पाठ कयने छै, एकर मतलब बहुत बड़का व्रत छै एकादशी आ हम खाइ छी। ठीक छै खाइ छी ओहि लए कोनो बात नहि, हमरा नहि रहल अइ, हम प्राण अछैत मतलब मरि नहि जाय चाहै छी ताहि लऽ कऽ हम करब, लेकिन हम की करै छी भगवानके कनिक भोग लगा दै छी तब हम अपन खा लेब। ई सोचि कऽ जतेक खाना बनेलखिन एकटा थारीमे परसि देलखिन आ कहलखिन कि जे हे भगवान, हे विष्णु भगवान अहाँ आउ आ ई भोजन ग्रहण करू जे हमरो भूख लागल यए हमहूँ खायब। हुनका एहि मोनमे किछु नहि रहनि। भगवान भक्तके वशमे छथिन, सुनने छी अहाँसभ। तहिना ओ जहिना परसि कऽ देलखिन तऽ भगवान सोचलखिन जे देखी सभ एकादशी करै छै तऽ एकरा ई नहि भेलै कि जे सभ पुण्य करै छै तऽ हमहूँ पुण्य करब। एकरा ई भेलैए जे हम एहि बिना नहि रहि सकै छी, लेकिन तैयो ई हमर हमरा आइ अन्न परसि कऽ देलक हँ। ओ भगवान ओहि जगहपर आबि जाइ छथिन आ भरि पेट खाना खा लै छथिन। आ जतेक एके आदमी जोग अन्न भेटल रहै छै राजाके, राजाके घरसँ ओकरा, तऽ ओ अन्न पूरा भगवान खा लै छथिन। भगवान ओतयसँ चलि जाइ छथिन। फेर अहिना आबि जाइ छथिन भुखले पेट। ओहि दिन ओ भुखले रहि जाइ छथिन, खाइ नहि छथिन, किएक तऽ अन्ने ओतबे रहै छै जतेक भगवान खा लेथिन। दोसरका एकादशी जे एलखिन तऽ राजाके कहलखिन कि जे राजा साहेब हमरा आइ ने दू आदमी जे खाना खेतै ततेक दिअ। कहलखिन केकरा तू खुएबही, हमरा राज्यसँ तऽ कोइ नहि खेतौ। तऽ कहलकै नहि नहि एकटा हम खाइ छी आ एकटा भगवान खेता। भगवानके ओहि दिना परसि कऽ देलियनि तऽ सभटा खा लेलथि, हमरा तऽ भुखले छोड़ि देलथि। राजा कहलखिन तू झूठ बजै छै, भगवान एतेक हम एकादशी केलहुँ, हम हमर राज्यमे सारा लोक एकादशीके अन्नके छुअइ तक नहि छी, आइ तक भगवान नहि दर्शन देलखिन आ तोरा केना कऽ भगवान दर्शन देलखुन। कहलखिन हम झूठ तऽ नहि बजै छी, चलू हम खाना बनायब भगवान खेथिन से अहाँ अपना आँखिसँ देख लेब। राजा कहलखिन हम तऽ जरूर जायब। हुनका दू आदमी जो खाना देलखिन आ ओ गेलथि फेर अपन ओहिठनी जाहि जगहपर पहिले बनेने तऽ ओहि जगहपर जा कऽ खाना खूब प्रेमसँ बनेलखिन आओर थारीमे परसि देलखिन। थारीमे परसि देलखिन आ कहलखिन कि जे भगवान आउ खाना खा लिअ अहाँ, तकरा बाद हमहूँ खायब। ओहि दिन ओ भोरसँ लऽ कऽ साँझ पड़ि गेलै, भगवान नहि एलखिन। आ राजा कतहु छुपि कऽ देखैत रहथिन जे एकर भगवान केना अबै छै से हम देखियै। आब ई आदमी सोचलखिन जे आइ जँ भगवान एहि जगहपर नहि एता तऽ हमरा तऽ राजा झूठा साबित कऽ देता, तऽ हम झूठ बनि कऽ राज्यमे जायब तऽ लोक हमरा मजाक उड़ायत। तऽ हम आब जँ भगवान नहि एता आ हम तऽ झूठ नहि बाजल छी, तऽ ओहिठाम नदी रहै बगलमे, ओहि नदीमे कूदि कऽ हम अपन प्राण दऽ दै छी। नदीमे जाय लगलथि कूदऽ लेल, जखने भगवान ओतऽ हुनकर हाथ पकड़ि लै छथिन, प्रकट भऽ जाइ छथिन। चतुर्भुज रूप लऽ कऽ भगवान स्वयं ओतऽ पहुँचै छथिन आ ओकर हाथ पकड़ि लै छथिन। कहै छथिन, चलू, हम अहाँके भोजन ग्रहण करै छी। भोजन ग्रहण केलखिन भगवान आ ओहीठाम जाहि विमानपर भगवान आयल रहथिन, ओही विमानपर बैसि कऽ वैकुण्ठमे चलि जाइ छथिन ओ आदमी। आब राजा सोचलखिन जे बाप रे, एकरा मोनमे नहि पाप पूजा पाठके कोनो श्रद्धा छलै, नहि किछु छलै, लेकिन ई नियम एतेक केलक जे सिर्फ भगवानके सिर्फ निश्छल मनसँ, सच्चा मनसँ भगवानके याद केलकै, भगवान एकरा वैकुण्ठ लऽ गेलखिन आ हम एतेक पूजा पाठ करै छी आ हमरा नहि लऽ गेल। ओहि दिनसँ ओ भगवानके हरेक एकादशीके अपन पूजा पाठ मने खूब नियम निष्ठासँ आरो करऽ लगलथि। आब तऽ करऽ लगलथि। बहुत दिनके बाद भगवान सोचलखिन कि चलू जाय राजाके, राजन जे राजा जे एतेक दिनसँ व्रत करै छै तऽ हिनकर परीक्षा लै छियनि। ओ शान्त भी भऽ गेलखिन, राज परिवार सभटा त्यागि देलखिन ओहि दिनसँ आ अपन ओहिना अपन व्यतीत जीवन व्यतीत एकटा साधुके भेषमे ओ रहऽ लगलखिन। तऽ विष्णु भगवान की केलखिन, एकटा खूब सुन्दर सनके नारीके रूप धारण कऽ कऽ आ रास्तापर बैसि गेलखिन आ कानऽ लगलखिन। आबैत रहथिन राजा, देखलखिन तऽ कहलखिन, की भेल, अहाँ किया कानै छी? कहलखिन, हम चारू तरफसँ निराश भऽ कऽ बैसल छी, हमरा कोइ आसरा नहि दै अछि। कहलखिन, चलू, हमरा राज्यमे तऽ बहुत जगह छै, हम अहाँके आसरा देब। तऽ कहलखिन कि जे हम अहाँके राज्यमे तऽ चलऽ लेल तैयार छी, लेकिन हमरा अहाँके शर्त करऽ पड़त तखने जायब। कहलखिन, की शर्त अछि, कहू। आ राजा हुनकर रूप देख कऽ मोहित भऽ गेलखिन, पूरा एकदम मोहित भऽ गेलखिन। कहलखिन, हमर इएह शर्त अछि जे हम अहाँके जे कहब से करऽ पड़त, या हम किछु करब तऽ अहाँ हमरा नहि टोकब, अहाँके हम जे कहब से करब। राजा कहलखिन तत्कालके लेल, हँ, ठीक छै। एहि तरहे राजाके मोहमे आबि कऽ ओ की केलखिन, राज्यमे फेर वापस आबि गेलखिन। हुनका पहिलो रानी रहनि, हुनको बेटा रहनि। एहि तरहे जीवन व्यतीत केलखिन। जब एकादशीके दिन एलै तऽ ओहि दिन ओ की केलखिन, रानी बनि कऽ रहऽ लगलखिन ओ विष्णु भगवान परीक्षा। ओहि दिन ओ की केलखिन, खूब माछ मछलीवला खाना, लहसुन प्याजवला खाना बना देलखिन। राजा जखन खानापर गेलखिन तऽ हुनका आगाँमे माछ मछली परसि देलखिन। कहलखिन, ई कते टाके अन्याय करै छी? आइ एकादशी छै, आइके दिन हम ई तऽ नहि खाइ छी। कहलखिन, हम अहाँके कहने छलहुँ, अहाँके हम जे कहब आ जे करब से करऽ पड़त। हम अहाँके कहै छी भोजन ग्रहण करू तऽ अहाँ भोजन ग्रहण करू। राजा कहलखिन, नहि, आइ एकादशी दिन तऽ हम ई नहि खा सकै छी। कहलखिन, अगर अहाँ नहि खायब तऽ अहाँके जे जेठ पूत अछि तकरा अहाँके अपना हाथसँ बलि देबऽ पड़त। अहाँके जे जेठ सन्तान अछि, जेठ रानीके जे सन्तान छै, तकरा बलि देबऽ पड़त। राजा बहुत विवश भऽ गेलखिन। ई सभ दृश्य रानी, जे जेठ रानी रहथिन, से देखलखिन। ओ कानऽ लगलखिन। कहलखिन जे धर्म भ्रष्ट करब एहिसँ नीक बरू बेटा तऽ फेर पाबि जायब, लेकिन धर्म भ्रष्ट भऽ जायत तऽ कतऽ जायब? नरकमे वास नहि हैत? की हेतै? बेटाके बलिए दऽ दै छी। ई बात बजलखिन। जेठका बेटा जे रहनि से रानीके नजरिमे एलखिन। रानीके देखलखिन कनैत। कहलखिन, किया कनै छी, कहू। तऽ कहलखिन कि एना एना सब कहलखिन। कहलखिन, कोनो बात नहि, अगर हमरा बलि देलासँ हमर पिताके धर्म बचि जाइ छै तऽ हम अपन बलि देबऽके लेल तैयार छी। जब सब चीज भऽ गेलै, बेटाके जखन बलि देबऽके टाइम भेलै तऽ स्वयं विष्णु भगवान चतुर्भुज धारण कऽ कऽ स्वयं नारायण हुनका आगाँमे ठाढ़ भऽ गेलखिन। जखन ठाढ़ भऽ गेलखिन, कहलखिन कि जे हे राजन, अहाँके ई परीक्षा छलए, जाहि परीक्षामे अहाँ एकदम सफल भऽ गेलहुँ। ओही ठनी हुनका विमान जे आयल रहनि, ओहि विमानपर राजाके बैसा कऽ आओर वैकुण्ठ धामके चलि गेलखिन। तऽ ओहि दिनसँ ओहि नगरमे सभ एकादशीके आओर नियम पूर्वक करऽ लगलखिन। तऽ इएह छलए अहाँके एकादशीके व्रत। अहाँ सभके केहन लागल, जरूर कहब। जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वाद देब। गोर लागै छी सभगोटाके।